हाँ हेलो, बोलू ने ये, बोलै छी अहाँके सुनाइ नहि दैया? कहलियै कि घरमे कोइ नहि है, आउ ने। अरे किएक नहि, इधर उधर मिललासँ अच्छा हैत कि घरमे आउ, अहाँके हम अपना हाथसँ अहाँके मन पसन्दक खानो खुआएब आ रोमांस भी करब। हाँ, नहि छै कोइ, ऐसो भी गर्मी छै बहुत ज्यादा, तऽ घरहीमे रहब, पंखा उंखा चलै छै तऽ नीक लागै छै, है ने? तऽ देर क्या करै छी, जल्दी से आबि जाउ। हाँ, जाइ छी हम अहाँके लेल जब तक गर्मा गरम चाय बना कऽ रखब, खाना बना कऽ रखब। नहीं नहीं नहीं, ठंडा उंडा लऽ कऽ नहि आउ, किछु नहि लऽ कऽ आउ। अरे हम अहाँ ला जाइ छी मुर्गा बना कऽ रखे, अहाँ किया किछु लऽ कऽ आउ, किया खर्चा करब? अरे बस हम चाहै छी कि हमरा पासमे रहू। हाँ ठीक है, जल्दिए आयब। ठीक है, राखै छी। हाँ बाप रे, जब हम एकरा से मिलै छियै, एकरा देखै छियै तऽ मन तऽ करैत रहै कि हमेशा देखते रहिती। कते प्रेम भऽ गेल हमरा से, से नहि समझमे आबैए। आ हमर पति, हमर तऽ किस्मते खराब रहै कि फुट्टा टटीबा से हमरा बियाह शादी भऽ गेल। एक रत्ती नहि हमरा पसन्द अबैए, जेना पासमे आबै तऽ बुझाइए जेना कि की से की हमरा भऽ गेल, तेना हमरा लगैत रहैए। खैर कोई बात नहीं, हम मूड खराब नहीं करब, क्या क्या हमरा से मिले आबे आबि रहल यऽ। गया दिल चुराने में आ गया, आ गया, आ गया दिल चुराने में आ गया। कहाँ गेलै देखिए, चल, कतऽ छियै बुझलियै? हाँ हाँ। कहाँ चलि गेलियै? अरे अच्छी हम। अरे किया एते लेट लगा देलियै? अरे लेट की छोड़ू ना, हम पता है कतौ फंसि गेल छलहुँ। हाँ, आ हमहूँ घर से छुप छुपा के एलहुँ हँ। हमरा बुझल है कि घर से छुपा के अबै छी, आ देर नहीं करो तऽ बाहर में कोई देख लेतै तऽ फिर बहुत बड़का बवाल भऽ जेतै। कहलियै चलू कोई घर नहीं है तऽ के देखतै? अरे अड़ोसी पड़ोसी नहीं देखते की, खड़ी के लोग देखै छै। चलो घर में चल। चलू। गेदा गेदा, हमर छौड़ा जे है से तरकारी भात खाय ला नहि चाहै आँय। आइ हम दालि बनेलियै नहि, केतबो कहलियै बौआ के रे खा ले खा ले, तऽ कहलकै दालि लऽ के, दालि लऽ के जाइ छै। बुधनी कनिया हियाँ दालि लऽ लै छै। कनिया ये, बुधनी कनिया ये, के माय के माय, पूछक तऽ कुरती मौगी के लाज लिहाज नहीं लगी है। एकर घर वाला तऽ परदेश है आ तब ई धोछी निराशी दोसर छौरा मर्दावा के बजा के घर में हाँ हाँ ही करे है। आय गेदाय गेदाय, केहन लोग सब है। आय दीदी, दीदी, अहाँके गोर लागै छी, अहाँ ककरो बात नहि कहबै दीदी। दीदी जी, अहाँ देखली से भूल जायब दीदी। है दुर्गा, केहन छी अहाँ ये? आँय, अपन घरवाला के विश्वास तोड़ै छी। अरे अहाँके घरवाला गेल हो बाहर परदेश कमाइ खटाइ ला अहीँके खातिर ने कि हमर परिवार कोनो चीजके दुख नहि काटे, आ तब अहाँके एको रत्ती लाज लिहाज नहि होइए, दोसर मर्दावा के बोला के घर में हाँ हाँ ई करै छी? आँय दीदी, हमरा से गलती भऽ गेलै, आपके बाद एहन काम नहि करबै दीदी। गलती अहाँके भऽ गेलै कसम दै छी, कहैए। भैया के कसम दै छी, अहाँ ककरो नहि कहबै दीदी। दीदी, ई बात अहाँ कहियो नहि ककरो नहि कहबै दीदी। हमरा कोन जरूरी है केकरो कहै से, हमरा कोन जरूरी है? लेकिन एगो बात कहि दै छी, एगो औरत गलती करे है तऽ सब औरत बदनाम होइ है। आँय, अहाँ सन सन औरत हर औरत के बदनामी के अथी के सामना करे पड़े है ना। ठीक है, जाइ छी हम, दालि लेबे ला आयल छली, कथी देख लेली। बाप रे, कहीं कहीं नहीं जाए, खैर जो भी रही, कहै छै ने प्यार किया तो डरना किया। बाप रे बाप, एक तऽ एते हवा बिहार में सब आम हमर झड़ि गेल, आ एगो इहो बम्बई गाछ में हमरा 10 गो 20 गो आम है, सेहो बेटवा डाही के बेटा बेटी सब एगो दूगो आम पक पक के गिरे सेहो खा ले। पेट में जेना लगे कारण होए कि कुछ भी होए है से नहीं पता है, जेना लगे माय बाप ना हमरे हमरे आम के पेड़ ला जलमा जलमा के छोड़ देले। टीरा टीरी सब कहीं के कहाँ कतऽ के सब आ के आ हमरा गाछ कलम में रहे ढुकल। बाप जलमे जेना लगे आमे ने कहियो खैले है। कथी ला बोले छियै ये बहिन? की बताउ, देखै छियै 10 गो 20 गो पेड़ में आम है बम्बई, आ से देखै छियै एगो दूगो गिरे से ओ खा ले कीड़ा टीरी सब। दूर जाओ, अहाँके आमे के पड़ल यऽ, एतऽ पर की की लीला होय से हिनका पता छन? कथी भेल? ये बुधनी नहीं है कनिया, बुधनी कनिया। हाँ। ओकर से तऽ बाहर रहै आ से ओ धोती। तऽ अहाँ आबि कहै छै, ओ तऽ कहिया से ने बाहर रहै है। बाहर रहै है ना। हम जे गेलियै दालि मांगे ला तऽ देखलियै एगो मर्दावा के साथे हाँ हाँ ही करैत। दुर्जा की बाजै छियै ई? हाँ ये हम अपना आँख से देखलो। अरे दाइलो नहीं लेलिए, देखी लोटा घुरा के लिए लिए है। मर्दाबा के जोरे कला मर्दाबा के देखलिए? कोन मर्द, अपना गांव के छलै? अपना गांव के नहीं छै। तऽ लेकिन मौगी घरे में मर्दाबा के ढुका के रखले है। अगर नहीं विश्वास होई है तो जाके ओकरा अंगना में जाके देखथिन। गे दाय गे दाय, केहन जुग जमाना आ गेलै बतैयो तऽ। हाँ, मर्दाबा परदेश रहे, अपने दूसरा मर्दाबा के लेके घर से में है घुसल तो रहे, हाँ। आँय, एना में सब औरत बदनाम होते कि नहीं होते? अरे तऽ होते नहि, एना करू ने, चलू ने गाँव के दूगो तीन गो मंगला यऽ, ढोरबा यऽ, सबके जाइ छी कहेला। चलू ने, हाँ, चलू। चलू। चलू, आओ। चलू। धो छी निराशी कहीं के। काका। हाँ बउआ। आम नीक लगे खा में बम्बई खट्टा? अरे आम कोन रहे, हमारा तऽ दाँत कोत भऽ जाइ हुका। ओ तऽ तू दऽ देली तें दुआरे खा रहल छी का, लेकिन कच्चा आम नहि खाइ छी हम। बम्बई है हो, बम्बई आम बड मीठ लगे है, हल्का फल्का खट्टा लगे है, खा में बड़ा टेस्टी लेकिन लगे है। जे कुछ होय, पके के बाद बम्बई बढ़िया लगे है। कोसा छलै कि नहि रे? कोसा छलै नहि तऽ अठिया गेल, एगो दूगो पकबो करै है। चल, हमरा तऽ अपने गाछी में जे है तीन गो पेड़ बम्बई के आ दू गो किशनभोग के है। मालदह नहीं है हमरा गाछी में, बुझला? मालदह नहीं है। ई सब एतऽ बैस के आम खाइ छथिन आ कोन कोन लीला गाँव घर में होइ से हिनका सबके पता लगै छै एको बेर? चा। गाँव घर में कोन कोन लीला छै? अरे की भेलै, कोनो मदारी वाला आयल है की? है, मदारी जा, वाला नहि मदारी रहै वाला है। के खेल देखे ला आउ नहि रहै छी। केकरा झगड़ा होय? बुढ़वा मर्दाबा सब हो गेलै आ दोसर के पेड़ में से आम बिछ बिछ के खाइ छै सब बैठ के। हैं? अपना पेड़ में से जेना तोड़ तऽ लिया लगै केना छै हमरे गाछ के बम्बई आम यऽ। देखियो देखियो। है, ए, अहाँके गाछी अपना है। नहीं तऽ सिया देखबै ना दोसर के मौगी के तऽ कहबै हमरे सिया है। से एहन बात नहि बोलू। अभी हम आम के गाछी में आम ओगरे छलिए, सब हमर आम चुन चुन के ले गेल बम्बई आम। अहाँ के बड़का टा के पेड़ है, हमर छोटका छोटकी लग गोछली, ओहिमे दुनिया के फड़ल अरे एकर आम बम्बई के लेल किशन। झगड़ा लड़ाई जे करै छियै, पहिले हम बात जे कहै छी सुनू ना। की भेलै कहू ना। अरे ई नहीं है बुधनी कनिया, एकर से बाहर रहै है। की भेलै? से मौगी के देखलियै आन गांव के मर्दावा छौड़ा के बजा के आ घर में हा हा ही करै छलै है। अरे तोरी अरे बहिन, तोरी के काका। ई के सुन रहलियै है रे? ई गांव समाज में अपना सबके रहते हुए हैं, ई सिया खटे है परदेश आ घर में मर्दावा संगे खेल रहल चेस हैं? वएह तऽ हम देख रहल छियै का, ई कोन बात भऽ रहलै है? हँ यौ, हमरो नहि जे पता घरपति छलै। एतऽ नहि रहतै उ जे सिया के साथ विश्वासघात कर रहल है का। विश्वासघात की, एगो औरत गलती करते तऽ सब औरत के प्रणाम होके पड़े है ना। ई समाज में बहुत बड़ा प्रभाव पड़ि जेतै का। आँय? एना नहीं होता। देखले जे सीखतै आदमी ना। अखनी के अखनी चलू आ दुनू के रंगे हाथे पकड़े से घरे में है थोड़ा। हाँ। आ दुनू के बांध के आ कांच करची काट के बढ़िया से ओकरा दागे के। चल, चलू। गांव समाज के सोसाइटी सार खराब कर देते। अरे यहाँ अंदर में कोई बाहर देख ली छी ना तो फिर ना तो कोई देखा है कि नहीं है, कोई नहीं छे। चलो नहीं, देखो दुनिया चाहे जे भी कुछ कहे, मुदा हम अहाँ से बहुत प्यार करे छी। हमहूँ अहाँ से बहुत प्यार और करै अहाँ छी। हमरा कभियो साथ नहीं छोड़ब। अरे हम तऽ नहि छोड़ब साथ, अहाँ हमरा नहि छोड़ब, अहाँ कसम खाउ। एहन कभियो नहीं भऽ सकै छै कि हम अहाँ के साथ छोड़ देब, बुझलियै? अखने दूध के दूध आ पानि के पानि भऽ जेतै। समाज के आ गांव के जग हसाई होते ना, नाम हंसेते। गांव में कोई बेटी बियाह करता है? कोई देते बेटी के गांव में? ई कोन गुलछर्रा उड़ा रहलै हन का? कहाँ कहाँ? आब कहाँ आब तू गार्जियन, तू हमरा देखबो ना। देखियौ बौआ। बाप रे बाप। अहाँ हमर साथ नहि छोड़ब, हम जिंदगी भर अहाँके साथ में रहब आ अहाँके होते रहब। ठीक है। बाप रे बाप। काका देखो। देखलियै? देखो। देखलियै ना? हैं? सही। ये अपना गांव समाज में देखियो, जकर घर वाला परदेश रहते तो जेब है बाहर निकल। बाप रे बाप, आँय, ई इतिहास रच रहल है इतिहास। है झगड़ा। दौड़ जा। बाप रे बाप। मुँह देखे के यहाँ रख सती लिए। सावित्री नहीं तो लागे जना बुझाय कोनो ताइये के नहीं है, हैं? हाँ। एहने एहने मौगी से के दे धोखा आ परोड़ के खाई है चोखा। घोंघट से के हठा तान करा के ले। छोड़ देना, पर मुहा के घर में ढुके नहीं है। एते सुंदर घर बेलज्जी बना बेसन है। निकल। आ भाग ओकरा जा, कमाई निकल। लगे रही है। क्या से? निकल घर से बाहर। अहाँ सब नहीं आओ, घर में कोई नहीं है। घर में कोई नहीं है? नहीं, घर में हम कोई नहीं है। सब कोई देखे आँख से। कौन छोरा साथ आलू छोरा होबे देखियौ, छली? हम अकेले छलियै। यहाँ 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 बात मत। अरे तें द्वारा धिया पुता के जे है ना बकरी चरबे ला भेज देलक, हाँ। पढ़े ला भेज देलक आ यार के घर में ढुका देलक। हाँ। हैं? एना में के मर्दबा अपना बहू के अकेले छोड़ते? कोई नहीं आ छोड़ते। बाहर परदेश आ ई रहते। बात के झाँप रहले हैं। अरे अहाँ से अहाँ हाँ। पकड़ के एना लाओ। ना तऽ हट। पकड़ के लाओ। कोई नहीं कर, एना नहीं करू। घर में नहीं है। पूरा लाथिन, घर कत्ता पकड़ के, पकड़ के लाथिन, कत्ता चल गेलै। आ हे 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 आ हे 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 हे। काका, ओ कोनो कुत्ता है? एना नहीं निकलता, एना नहीं निकलता का। हमरा कोनो कोनो उपाय करे पड़तौ। अरे है कहाँ बुझाली? निकलते। ऐ, होतै कतौ होशियार। रुक रुक, उपाय कर दे, कर दे उपाय। ए हे हे हे, आ आओ काका। आई। ई की केलहा तू? पाइप देलहा? छी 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 माता, एक त गर्मी के समय ऊपर से पाइप के तू आर अरे नागिन फिल्म देखने छलही? जखने बीन बजबै तऽ साँप जाय के बिल से बाहर निकल जाय। हाँ। ताहि दुआरे गाय छोड़लियै शर्मा जे उजबुजा के बाहर निकलतै अगर। निकल निकल नहीं मारियो, नहीं मारियो, ए, नहीं मारियो एकरा। एकरा माथा दुखाए, माथा दुखाए एकरा। एकरा माथा दुखाए, तबियत खराब है। जा जा जा, नहीं मारियो, नहीं मारियो, एकरा तबियत खराब है, तबियत खराब है एकरा। झूठा नहीं पकड़ियो, माथा दुखाए, माथा दुखाए, माथा दुखाए। चोट लगे उसको तो दर्द हमको होता है, दर्द हमको होता है। नहीं मारियो, ओकरा मारै छै तकरा दर्द होय, एकरा मारै छै तकरा दर्द होय। लो, हाँ, बाहर दियो दुनू के रस्सी। बांध रस्सी। ओकरा चोट लगे तो ऊ बचाबै, ओकरा लगे तो ऊ हाँ, दुनू के बचबै। मार, दुनू के मार रस्सी। आइ। ला डंटा ला। प्यार भेलै, प्यार आ मोहब्बत। एकरा बांध चढ़ मौगी का के चढ़ का बांध। मौगी के निकाल, छोरा के बढ़ निकाल। खाली मर्दाना के बहाने। नहीं बान्हू ने एकरा, छोड़ दे हमरा, बांध दियो। ओहो। नहीं बान्हू ने एकरा। दुनू के बान्हबो आ गांव समाज के बजा के बुझाए कि लैला मजनू के प्रेम चल रहल है। हाँ, लैला लैला मजनू। ई गांव घर में लैला मजनू मर गेला, ई लैला मजनू से हमरा पैदा भेल। मार लिया लेकिन ओकरा नहीं मारी। डंटा, डंटा लग, डंटा लग, डंटा लग, डंटा लग। हे ले ना डंटा, डंटा ले। ला, शर्म नहीं, डंटा ला, डंटा। साला के मुंह केहन लगे बंदर के तरह। नहीं मारियो ने एकरा, नहीं मारियो ने एकरा, हमरा मारे के हमरा मार लियो अहाँ सब, एकरा नहीं मारियो। मार। नहीं मारियो एकरा, एकरा नहीं मारियो, दवाई चले है कर। ए, नहीं मारियो, दवाई चले है। दवाई चले है। चले है। आया सुइया। हां। सुइया दवाई चले। इलाज एकरा करवा देबै, इलाज करवा कहीं के। देखी एना पति के खातिर करतै। ए यार के खातिर, यार के खातिर, यार के खातिर, यार के खातिर, यार के खातिर। एकरा नहीं मारियो। ओ बउआ। हां। एना नहीं होता, एकरा दुनू के जेल में भेज दू। जेल में कैला? हम तऽ कहै छियै दुनू के भगा दिहे। एकरा स्या जेतै ने तऽ कहबै बहुत तोर उड़ेर गेल। हाँ। की? हां, की करबै तऽ? चनुरा दह दुनू के। अब जे मौगी से के होबे नहीं करतै ओकरा रहे कोनो फायदा नहीं ना है। उहे ने घर कहै में। छै। आ मान के चला फेर एकरा अलग कऽ देबा, फेर छुप छुप के एकरा से मिलबे करतै। सही हाँ। बात। हाँ, सेनुरा दियौ, लेकिन ओहिसे पहिले हमरा पूछे दिया हाँ। कि कहिया अयलै, कहिया से एकरा घर में, कते दिन से? पूछियो। पूछ। बस सर, कहिया अयली? बस सर, कहिया से छी? हम काल्हे एलियै, काल्हे। काल्हि एली, यानी काल्हि भरि दिन रहली, राइतो में रहली, अखनो दिन में छी। देखो कक्का, 2 दिन से है घर 2 में। दिन की और दिन होता, ई बात खोल के नहीं बता रहा वहाँ, खोल के नहीं बता रहा। केना दुनू के प्यार भेलो? केना प्यार भेलो? केना प्यार बतियली? भऽ गेलै रे? मिस कॉल से। मिस कॉल से? मिस कॉल से, रंग नंबर से? हम बतबै छी, हमरा बतबै छी, हमरा बहुत दिन से प्रेम है एकरा से, 7-8 साल से प्रेम है, शादी से अच्छा। पहिले से। आ एता बुझली सिंह के बाहर में कमाइत कमाइत ओकर रंग ढीला भेल है। आँय, बेचारा धूप में खटैत होते, बरसात में खटैत होते, आ रुपया तब अहाँ के पठबे आ शौक श्रृंगार करेला की केकरा ला? इहे यरबा भतवा ला जे हमर बहु दोसर के मुंह नहीं ताके। यरबा, यरबा भतवा। एतऽ मारियो झूठ ना, जा रहल है। मारियो ना, यरबा मारियो भतवा। नहीं हे। सरबा कहीं अरे के। ये बउआ। नहीं मारियो ना, नहीं मारियो ना, नहीं मारियो ना। छोड़ा होता, दुनू के निकाल दिए देखो गाँव से। जते मारे के है सब हमरा मार पीट लिया। अच्छा। मगर एकरा आरती उतर, एकरा खरोतो नहीं आवे के चाही। हे, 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 ए, छोड़ दियो, छोड़ दियो, बीमारी के दे है, बीमारी के दे, दवा चले यो, दवा चले बीमारी के दे। बहु तो सार बहु खचाइ दो सार हम बहु हो। तोरा सुइया चला। दवाई चले हो। डॉक्टर मना केलकै हन कि एकरा चोट नहीं लगे के चाही। चोट लग, मलहम लगा दही, मलहम। गांव के साला सोसाइटी खराब कर दिया ई मौगी, चरित्रहीन औरत। क्या खटता है कारखाना आ मौगी घर में खोजता है ठिकाना। नहीं, अब दोनों के भाग। एकरा ना तबियत खराब छलै तऽ दवाई जा के देलियै। एकरा डीएमसीएच पीएमसीएच में भर्ती कऽ दियौ, नहीं तऽ एम्स में इलाज करे निकला। एकरा समाज में खोल के लऽ चल। हाँ। लड़का के करखा चूड़ा लगा आ हाँ। मौगी के झोटा काट के पूरा गांव में टकली बना के तब घूमे। हाँ। चल चल सब। तब ना सबक सीखतै। चल। ले चल, ले चल। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै? देखलियै केहन केहन लीला चलि रहलै गाँव घर में? आँय, तऽ एहना एहना जना सब होइके बचल जे पतिके धोखा धऽ कऽ आँय आ दोसर यार भत्ता राखि लै का। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जेहन ई जनाना गलती केलकै ओहन गलती अपने सब नहि करब। जकर हाथ थामै छै ओकरा सङ्गे जिन्दगी भरि निभबियौ, तब भेलै इंसानियत वाला बात।